कनिया, कनिया। की कहै छथिन? आइ ई अपने आइ गेलखिन हन हमरा गाँव, सासुर गेलखिन हन, गाँव गेल छथिन ने, तऽ कनि फोन लगा कऽ लैयौ ने, कनि पुछियनि हाल चाल, भौजी सब लगमे की करै छथिन। घंटी दैया? हँ। हेलो, हँ यौ, पता चलल जे आइ अहाँ हमरा गाँव गेलियै हन। अच्छा, की हाल चाल सब छै ओहिठाम? अच्छा, एखन अहाँ सरभैज लग बैसल छी? ओ तहन तऽ खातिरदारी भऽ रहल छै कि नहि? आ तीनू अङ्गनासँ बुलावा छै? हँ, तऽ तीनू अङ्गनासँ बुलावा छै तऽ तीनू अङ्गना चलि जेबै ने। अच्छा, आइ रहबै? ओ 3 दिन रुकैके प्लान छै? अच्छा, आइ भरि खाली छियै? हँ, की तऽ की बुझल छलै सबके जे अहाँ आइ अबै वला छियै कि सरप्राइज देलियै या? अच्छा, बाबू हमर फोन पर फोन करै छलखिन हन। हँ, हुनका तऽ जखने पता चललनि जे अहाँ ट्रेन पकड़लियै हन तऽ हमरो कए बेर पूछै छलखिन हन, कखन पहुँचथिन, कए बजे पहुँचथिन। तऽ हम कहलियनि जे पहिने ओ अपना गाँव जेथिन, बादमे एता अहाँसँ भेँट करै लए। अच्छा, तऽ गाँव पहुँचलाके बाद एलियै ने तऽ? हँ, तऽ भऽ तऽ गेल 3 दिन, आइ गाँव गेला भऽ गेल 3 दिनके बाद अहाँ हमरा गाँव एलियै हन। हँ, तऽ आओर सरहोइज सब की कहि रहल हन अहाँके? अच्छा, दुनू छै एहिठाम? अच्छा, हँ, की कहै छै? दियौ ने कनि भौजीके, भौजियोके दियौ ने, कनि पूछि लै छी। अच्छा, सब एतबे कहैया, दाइके किया नहि आनलियै? हँ, तऽ कहलियै ने जे एके सप्ताह लए एलियै हन, तऽ दाइके केना आनितियै? हँ, भौजी, गोर लागै छी। की नन्दोस जी अहाँके पहुँच गेल छथि? अच्छा, उदास लागै छै हम नहि छी से? अहाँके नन्दोसके पठा देने छी, तऽ आब अहाँ अपन जेना मोन हुए तेना स्वागत करियौन हुनका। अच्छा, हँ, तऽ आइ तऽ रहथिन, कहै छथिन आइ रहब। हँ, तऽ तीनू घर छै ने भौजी, हुनका तऽ दौड़ते दौड़ते आइ भरि दिन। हँ, आ बाबू केना छथिन? बढ़िआँ छथिन ने? एखन तऽ खुश हेथिन खूब, आ जमाय पहुँचल छनि हुनकर। हँ, भौजी, तहन अपना नन्दोसके आगत भाग।